गे माय गे माय, आंधी तूफान एलै, जाइ छी गाछी में आम बिछेला। खूब आम बिछ कऽ लेबै, बहुते ज्यादा। हाँ, बहुते आम बिछ कऽ लेबै। दादा, आय। कतौ जाइ छी आंधी में? बाबू हो, हाय। अखन तू हमरा नहि रोक, अखन रोक ने, एको मिनट के टाइम हमरा पास जा नहि। जा जा, ई की बजै छै? बाबू हो, जाइ छी गाछी आम बिछेला। ना ना, नहीं जाय के छो, ठहर तहर गिर जेतो त लेनी के देनी ने हो जेतो, आम के जादे शौक छौ। बाबू हो, अखन नहि ने रोक, अखन गांव घर के सब छोरी मुगी गेल होते आम बिछेला, बच्चा बुढ़िया मौगी सब। दोसर दुनिया जाय, ओइसे हमरा नहीं जा भल। हाँ, बाबू। मगर तू नहीं जो, तू केते हमर दुलारू छी से कह, तोरा हम जे लिखला दै छो। बाबू हो, हम बेसी भीतर नहीं जेबै, हम काते काट में रोडे बाट पर आम बिछ कऽ आ हम चल लेब, खाली हमरा जाय दा। खक तक हवा खराबी करे छै ने, करे छै तमे आंधी उठते कोन छै तो उड़ाइए दे तो हवा तक के उड़ाती छै। बाबू हो, तू अखन जिद नहीं कर है, हम बेसी का आम बिछ के लेब ना, नहीं, तो नानियो गाँव पठा देबै, अपने अचारो बनेबै और के पाल पर धो देबै। हाँ। ना ना, ऐसे नहीं करो, तो क्या कीर के हमर बाबू दो ने- दबी से हमर नीक बाबू ने रहतो। हाँ, देखा, हमर बाबू ने देखा, देखा। बाबू हो, हो बाबू, हाँ। ई सब तो टट्टी से उठा ला। देख, देख, हम कते सब आम बैठ बिछ रह। हम जाइ छी आम बिछ के आबै छियै। काका के मना करैत रहि गेलियै आ तबो ने मनलकै। आ तो काम धाम छै, तार सबके कनि सीधा कऽ देतै आ सेहो नहि केलकै। आम बिछे लागलै आंधी मे आय आ किछुओ भऽ जेतै, मोन हमर कते गड़बड़ेतै। गदोय गदोय, यानी बिहार के चक्कर में घरे में हम घुरिया गेलिए आ गाछ छुए नहीं गेलिए। जे हो आम जे गाछी में गिरल पड़ल होते से अटी बाटी भी सब बीच के ले जेतै। गांव के देखै छै बोरे के बोरे मौगी सबके ढोकल ले जाए, देखै छी सब कते ले ले जाए है। एना कर छी, जाइ छी हम जल्दी से गाछी में। खूब आंधी तूफान आयल छलै हन, कहै छी एक बोरा आम बीच के लऽ जेबै घरे, अचारो बनेबै, हाँ, और पकेबो करबै। कते आम गिरल छै गे दैया, गे दैया। अरे हे भगवान, बहुते बिछबै, बहुते आम बिछबै जाइ, कम से कम 2-3 बोरा नानियो गाँव पठा देबै। और आम सब फूटे गेल छै, ततने आंधी तूफान एलै। आ यहाँ क्या बिछ लेलियै यार? आय, हमरा से लेट भऽ गेलै आबै में। देखो ने कते बड़का बड़का आम फूटि गेल है, देखियौ ने कनिया। हाँ, तऽ बेचू ना तऽ। मागी, जाइ छी हमहूँ बिछ के लेबै, अचार बनेबै ने हमहूँ। हमहूँ बनेबै। हाँ हाँ, हमहूँ अचार बनेबै। सब मोटा के मोटा आम हो जाइ के बज्जर खसो। हम बारिश के डर से घरे में रह गेली, आमो नहीं भऽ पेले यहाँ। तो यो कोनो बात नहीं, जेकरे गाछी में होतै तेकरे गाछी में घुसि कऽ कम से कम 2-3 बोरा तऽ बिछबै आम। दाय के दाय, एते ने आनी तूफान एलै कि जे हाँ आम जे छलै लटकल पेड़ पर एगो दूगो सेहो पूरा के झाड़ि देने होतै। आ गाँव में से जे देखलियै मौगी सबके, जकरा गाछी है सेहो आ जकरा गाछी नहीं है सेहो बोरे बोरे ढो ढो के ले जाय जा है। आँय, आ हमरा आबे में कनका लेट भऽ गेल, दूर कनका हमर घर है। आइ जे हमरा गाछी में कोनो मौगी छौरी आम बिछैत होतै तऽ ओकरा झोट्टा पकड़ कऽ पट्टा बाहर कऽ देबै। ओकरा बाप के गाछी है जे हमरा गाछी में आम बिछत? कहियो एगो टिकुला हमरा घरे नहीं जाय दैया। धोछिया के बेटी सब, जलमलहा खौकी के बेटा बेटी, आइ जा रहल छियै, खाली कोई गाछी में पकड़ा जात हमरा। My गे my गे, एहि गाछी में कते आम है गे, एखन मतलब गिरलो बहुते होते। के ताई के ताई, अरे बाप रे बाप, कते आम के my के, कते कते आम छै। आहा हाँ, देखो कर गाछी है नहीं पतो नहीं, गाछी वाला के मारे नहीं। My के my, आ तुझे कोटी है के गए बिया के दिया डर लगे है। छोटा छोटा छोरा सब है, हम कभी हम क्या बोले ये सब बिछाल के कते आम फरल छै आ कते गिरल छै। गदिया गदिया, आंधी तूफान जे अबै है तो ये बड़ा निक लगे है आम सब बिछा में। आम सब बिछा में दोसर के गाछी में जा जा कऽ पहिले आम बिछ कऽ धोए आबै छियै आ तेकर बाद जरना बिछबै। अरे कहाँ जाइ छी आम बिछला रे, कहाँ जाइ छी आम बिछला? घुमा गई गाछी बड़ी तनी है। हम कहाँ? अरे ई छोरा सब, अरे ई सब कने छी हमरा से लड़ू ना, कह दै छी हम आंधी तूफान एलै के ने कत आम बिछै या। आंधी तूफान एलै ता देखा ता हमरा एगो गायरा फरल है आम के, हम अपने अचार नै बनाब। आ देखा, हे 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 झुनलाल बा का बेटी, हे बाजार खसबी आ हमरा यो है के गाछी है या? हमर गाछी नै त ककर तोरा बाप के गाछी कहै छी हमर तोरा भतार के गाछी है, हमरा बियलबा के गाछी है। हमर गाछी में बिछवा नै केलियै, नै बिछलियै, नै हम देखै छी, देखै अरे छी। छोड़ू हमर बोरा। देखै छी ने। छोड़ू। देखता देखता, ई ई मालदा आम है कि नहीं? हम नहीं बिछलिए। ए हे, कथी है? आँय? हमरा बाप भतार के है हे। बाजार खसो, बाजार खसबी सब तोरो सब के निकल। हे, हम तो छोड़ू। ना। हम नहीं बिछलिए ना के गाछी में आम। नहीं बेचला। छोड़ आगे, छोड़ दे। कोई गाछी में आम बेचे तकर से कुछ ना कहै छियै। पकड़ा जे जाता है तो ओकरो सब के नहीं छोड़ा, मुड़ी पकड़ के मसोड़ देबै। बाजार खसो, बाजार खसबी के। आँय, देखा त। लाओ हन आही। ओते मेला से बिछली आही ले। कथी ला? आही ला बिछलिया। पेड़ लगल छै अहाँ ला। त आही के पेड़िया। किया ते दारनी हाली हाली आम बीच के लेके चलते, या अचार बना के खोतै आ पका के खेतै आ नहिरा ससुरा मतारी के भेजतै। हाँ? हां हां, हम बिछलिया अहाँ से ले लिया। नहीं, हम नहीं देब आम। केना नहीं देबै यहाँ? यहाँ केना नहीं देबै? खेतै एको गो पेड़ हमरा फड़ल है आ हम नहीं आम खिला जाए बीच के, हम नहीं अचार बनाबै। सबटा आम ई टिरवा टिरबी सब की करे झाड़ के हमरा ले गेलै। एगो ई थल्ली फड़ल है। देखो, हाँ? दोसर दोसर गाछी में से बिछ के लाने छलियै या। हम देख गेलियै कि दोसर गाछी में से अहाँ लेलियै बीच के आ। त अहाँ देखली केहन के गाछी में बिछली? हां। तो देखलियै, हमरा गाछी में बड़ा लेके छलियै। नहीं देबै यार? नहीं। नहीं देबै? नहीं। लेकिन आम हम लऽ के रहबै, जे अपन बाबू के हम कहै ले। केकरा बाप के मजाल है से हमरा से आम ले ले? हमर बाप के मजाल है। जाइ छै हम कहबै अपन बाबू के। कथी अहाँ के जिम्मेदारी चलैया? चले नहि जेतै। आँय? अहाँ के गाछी में आम बिछलो नहीं बिछलो आर अहाँ पूरा बोरा छीन लेलियै हमर। जाइ छी सारा बात हम बाबू के कहै ले। जाउ ने। हां, कहबै ने तऽ। बाबू के जाइए कहला तऽ बाप के कहना बड़ बिगवा में गाछी रोपि देतौ आम के, खूब आम बिछ बिछ के ले जा, अचार बना बना के खाइए। आँय, एते आम देखत हमर, एते आम बिछ के ले भाग जाइ छलै। ई आम के हम अपने ले अचार बनायब से धोचा के बेटी सब हमरा गाछी में कैला कोई जात? आँय, केकरो मर की उड़ जाए कि कर फुट जाए हमरा गाछी में अबै। हे भगवान, कते आंधी एलै से नहि कही। घर दुआर के से उठिया देलकै हन, एल्बेस्टर सबके। हमे के हमर टाट ये सेहो टाट सबके तोड़ि ताड़ि देलकै हन। आँय, तेहन आंधी छलै से नहि कही। आम सब देबै के बिछौना लगा देलकै झकारि के, जेहो आम बचल छलै से है। आ ओना हम करै छलियै अपना बेटीके नहि जो आंधी तूफानीमे, आ से चलि गेल आम बिछै लए है, से अखन तक नहि आयल हन। है, की करै छै नहि करै छै से नहि कही, किछु नहि फुरा रहल यऽ। हाँ बाबू। हाँ, की भेलौ? देखो ना कनी, ओकर नक्षत्रपुर वाले के जते आम छली बिछने सबटा आम छीन के लऽ गेलै। हाँ। आम छीन के लऽ गेलौ? हँ। हाँ। ई की तू बाजै छी? सही कहै छी, एक बोरा आम छलै गो, सबटा छीन लेलौ हमरा से ओ। तोरा एना भऽ के मना केने छलियौ, ककरो गाछी वृक्ष नहि जो, आंधी तूफान मे आय किछो भऽ जेतौ, कि लेनी के देनी रह जेतौ आब। आँय? हाँ, ओकरा गाछी में आम नहि छल, दोसर दोसर के गाछी में आम छलैया आ सेहो आम सब छीन लेलकै। ओकरा गाछी में दुइये टा आम बिछलियै गा, से पूरा आम छीन लेलकै। से केना भऽ जेतै? है, बिछबी तू दोसर गाछी मे आ छीन लेतै? भरल छीन गाछी लेतै? छलै लोक। आँय? भरल गाछी लोक छलै गा, सब सब में बिछलकै। कहाँ केकरो कोई छीनलकै या? एकरा गाछी में सिर्फ दुइये टा आम बिछलियै, तही में छीन लेलक पूरा देखा हमरा। देखा केहन छै। आँय? चलो हमरा। ककरो में कोई नहीं के आम बिछ लै छै आ दू गो आम लाबे के तो छीन लेलको हन। चलो, आँय? हमरा मंगा दे। 10 गो हम बेइज्जती करबै हम। ई की बुझि रहल छै? चलो चुपचाप कह, हमर आम देतै ओकरा। हमरा बेटी सब के आम छीन लेलको हन। आँय? गदाय गदाय धन गेली गाछी त हमरा देखली छौरी के हाली हाली पीछे त देख तखन का आम है। आँय? आ नहीं जैती त पूरा आम बीच के हमरा ले जाए। आँय? हम कहली कि आनी छूटतै, पानी छूटतै तब जाब हम आम बिछैला। आ आई गांव के लोक सब के हन है? आँय, अनिया पानी में चल गेलै बोरा ले लेके जे हमारा बाप के गाछी हबे, ओहिमे से बीछ के ली आयब। भगवता के कोनो एगो गाछी वृक्ष नहीं है। आँय, नहीं तऽ की करे जाय जेतै एहि गाँव के मौगी छौरी सब तऽ किछु कही के नहीं। नहीं जैती तऽ छौरी सुटकी अच्छा, पिली तऽ फटाक छियै। छौरी लेके चलि जायत। ये आँय? नक्षत्रपुर वाली। देखो बाबू हो, भैया सब देखा, हमरे देखा। बिछला है आम है। आँय? गे माय गे माय। हमरा बेटी से क्या छिनलियै आम? अच्छा, ई आगे गाछी में बाबू हो, ई छले, देखो ना कते बड़का बड़का बिछने। सब की बेटा इहे गाछी के भैया, इहे नाम कतौ से आ गाछी में खाली बिच्ची माने सब कहला है। रहे उल्टा चोरवा चोरी करे, उल्टा चोरवा सीना जोरी करे ना। कथी कथी सीना चोरी आँय? करै छी? हाँ, जाले गाछी में जाइए जाए त हिनकर बेटी जाय छुरा सुनी सजा के पूरा हमर आम पीस लेलक। हे हे। ओ दे हम अपन आम नहीं देब, लेकिन भगले दोसर गाछी से आम नहि हेतै बीच के, आँय? आ तब हमरा बेटी के दाम। हम अहाँ गाछी में नहीं बिछली, हम दोसर के गाछी में बिछली गा। हम आम नहीं देब तऽ नहीं देब। अहाँ केना नहीं आम देबै? कतना आम दऽ देब अहाँके? अहे ला बिछल के हन ककरो शौक नहि छै अचार बना के किछु करो है। अच्छी शौख जे होय है त जाके गाछ रोप लेब ने, 10 बीघा कथी? खरीद लेब ने। हाँ, बाबा भीख मांगे, भीख मांगे। कथी भीख मांगे? आम लाब छै भीख मांगे? हाय। चोरनी बाबू हम कहाँ ए मना है ए कनिया बजा वाला बात बजा से कह दै छी गे दैया गे हाथ दैया लगेबै तो दुनू बाप बेटी चोरबे चोरनी छियै कथी की चोरनी? आ कथी चलो तऽ चोरा हमरे लेलहुँ? खानदान छियै आ खरीद कथी के करै कनी छियै? अचार बना होया आ देखी तऽ देखी तऽ देखी तऽ सुन, देखी तऽ सुन, हाय, सुन, हम देखलिए गाछी में से छीन लेलक एक हमरा बार मेहनत से। केलकै। हमर बाबू एले बजरे आब कनी बाबू बाबू अहाँ के के दी बजे कथी करब? करता हमरा आँय? फेर हमरा आँय, ले करता बाबू। हमरा आँय? अहाँ के गाछी तो अहीं अचार बनाएब अहीं आम लेब हम सब चलिए चलो बाबू चलो चलो देखी तऽ देखी तऽ देखी तऽ देखी तऽ। हाय, हाय बुढ़बा बुढ़ौला। हाय, ई हमर दोसर कथी गाछी के दोसर आम, के? हाँ? आइ दोसर गाछी के हे आइ के बाद कह दै छी हमरा से मुंह न लगायब आइ तो छोड़ दे दोसर दिन जे मुंह लगायब न त गाछी उठा उठा पटकब चलो बाबू हे भगवान उनटले हमरा गाछी में जाकर सबटा आम बिछ लेलकै आँय आ हम आम छीन के लिए तऽ गेलै बाप के कहले जे हमर आम छीन के ले गेलै आ दुनू बाप बेटिया के केना आम उठा के हमर पूरा ले गेलै आ उनटले हमरा कहे कि हमरा जाय से कुछो कम तऽ देख लेबै कि हम दैतरनी है आँय से देखा तऽ देखियौ तऽ दर्शक बंधु एहनो एहनो गाँव घरमे छौरी मौगी सब होय उनटले कुछो जाके लिअ तऽ अहाँके गाछी वृक्षमे चाहे घर दुआर से उठा कऽ ले जायत आँय आ एनाहिते जब कुछो बजबै तहन तऽ आके झगड़ा लड़ाइ करै है तऽ जे गलती छौरी कयलक से गलती अहाँ सब नहि करब कोइ गाछी वृक्ष वाले तऽ अपना लागी ने गाछी वृक्ष लगेने है अपना ला ने आम रोपने है आ यहाँ जे जाके उनटले जाके आम जे बीच के पूरा लियबै आ बोलतै तऽ अहाँ झगड़ा करबै आँय तऽ अहाँके छोड़त एहने ने केना झूठा पकड़ि कऽ फोटा बाहर कऽ दै छी।